नुनगर, चहटगर आ मिठगर वीडियो देखबाक लेल सब्सक्राइब करू टुन्ना मुन्ना मैथिली खुशी चैनल के आ संगे घंटा के निशान के सेहो दबेबै। हाँ तऽ एगो बात मुखिया जी। हाँ हाँ। ई रोड तोड़ के अहाँ हाँ नहर खुनाइ के जे हमरा ठेका देलियै। अच्छा। से हम नहि बुझलहुँ, अहाँ कनि हमरा समझा देतियै। अरे अहाँ नहि बुझलियै? अरे ई जे छलै ने, ई रोड जे देखै छियै, ई संतनगर से गढ़िया तक जे गेल यऽ, ई रोडमे जादे वार्तालाप छलै, जादे मोड़ छै, जादे एक्सीडेंट होइ छलै, तैँ लऽ कऽ कहलियै कि पब्लिक तऽ जादे दुर्घटनामे जे छै, कोनो भी घटना होइ छै तऽ मुखिये लग दौड़ के आबै छै। अरे पब्लिक चैन से घरमे सुतऽ नहि दैए, बुझि गेलियै? तैँ लऽ कऽ सोचलियै जे नजदीकी मामला छै, एकरा तोड़िके नहर खुना देल जाय, जैसे मतलब गाँव विकासके लेल जे छै से ग्रामीण विकासके लेल सिंचाइमे बढ़िआँ रहतै। तैँ लऽ कऽ एकरा तोराके हम नदी खुनबा देलियै हँ। से बात बुझलहुँ। अच्छा। लेकिन एगो बात ई नहि बुझलहुँ कि अहाँ सबके गाँव घरमे जते अच्छा। आदमी के मकान छलै, हाँ हाँ, ओकरा मकान घर तोड़ के अच्छा। फूस घर बनवा देलियै, से मैटर नहि बुझलै। आय हो भगवान, अहाँ नहि समझलियै? अरे देखियौ, बात छै आइ काल्हि दरअसल सीमेंटमे मिलावट चलि आयल छै, गिट्टीमे गिरावट चलि आयल छै, आ जेनाकि दालि भावके अथीमे जे है लोक मकान बना रहल छै, बुझि गेलियै? तहन सोचलियै कि गाँव घरमे जे घटना होइ छै अक्सर लोग मारल जाइ छै। हाँ। आ पंचायत लेवल पर देखियौ, छोटा मोटा घटना होइ छै तऽ हमरे लग दौड़ के आबैया। हाँ। तहन हमरा तऽ सुतनाइ हरान करि दैया, बुझि गेलियै? तैँ लऽ कऽ सोचलियै जते भी मकान छै तोड़ि कऽ ओकरा जे झोपड़पट्टी बना देल जाय तऽ ओ कतबो गिरतै ने तऽ आदमी कुछ चिल्लेतै, चोट लगतै, मरतै नहि। नहि मरतै तऽ हमरा तक नहि एतै, हॉस्पिटलमे डॉक्टरके ने कपार चाटतै। हाँ। तऽ ओ डॉक्टर लग जेतै, डॉक्टरके कपार चाटतै, तऽ हम ओहि से वंचित रहब। तैँ लऽ कऽ मकानके तोड़िके आ बुझलियै ने ठिकेदार साहब, आ ओकरा हम अहाँके ठिका देलहुँ जे अहाँ जे जते भी देखै छियै घर तर मकान तकान, ओकरा तोड़िके आ ओकरा झोपड़पट्टीमे बदलि दियौ। जते भी पिलर लगल छै, बढ़िआँ बढ़िआँ मोटावला पिलर, ओ जगह जे है ने अहाँ बाँसके खूँटा लगवा दियौ। हमरा परेशानी जादे बढ़ि जाइए, बुझि गेलहुँ? हाँ हाँ। अच्छा, आओर एहिसँ किछु जादे? मुखिया जी। हाँ हाँ बोलू। तऽ की कहै छै, काम साम लगभग ओतऽ तक भइए गेल छै। हाँ। आ ओने तऽ पूरा फाइनले भए गेल छै। अच्छा, आ अच्छा। ओने से खाली अतने दूरा कने एहि दूरमे कने रहलै, ताले अगाड़ी चलबो हाँ, करू, तऽ कामो देखब। चलू देख लै छियै, जे जेना हेतै ने सब मैटर समेट लेल जेतै, कोइ दिक्कत हाँ, नहि छै। हाँ, बुझलियै ने? हाँ। पब्लिक जे छै ने जादे हमरा परेशान नहि करा, बुझि गेलियै? हाँ। तहन जानै छी कि अभीके समयमे जे छै ने हमरो आरके जे छै से मतलब कुछ जादे परेशानी भऽ जाइए। जे कुछ भी कहू मुखिया जी, हाँ। अपनो सबके कुछ जे बचि गेलै हाँ। से तऽ होबाक चाही ने। तोरी के मुखिया जी यौ, ओ तोरी के मुखिया जी कने चलि गेलै? ओ बागो देखियौ, मुखिया जी छियै यौ, यौ मुखिया जी, वाह हो वाह, कतऽ चलि गेलै तुरते मुखिया जी यौ? ओ वाह, देखियौ मुखिया जी कतऽ। यो मुखिया जी, हम ढेला फेंके छी है, पकड़ के आम। गो बा, कुछो भेटबो न करै छै। ए मुखिया जी, हैया हे, ई पकड़ू हे। ओ बा, हाँ याद एलो, ओहि दिना जेसीबी फसल छलै तऽ राइस राखने छलियै। ओए हैया छै गोपा। मुखिया जी यौ, हैया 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 गोपा गो। ये पकड़ू पकड़ू पकड़ू, पकड़ लिया। आ गोपा, यो मुखिया जी, रुक रुक, लेबर के हल्ला कर दिया, ओ नहीं तनाइया। ओ ओ तो का हो, तो का मुखिया जी गिर पड़ल छै। आब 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 हो, आब आब आब। की भेलै हौ? की भेलै हौ? ओ बाप रे बाप, मुखिया जी मरले हौ। ई तऽ केना भेलै यौ? ओ बागो मुखिया जी। यौ मुखिया जी, सही से पकड़ू ने यौ। यो लिअ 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 लिअ, पकड़ू पकड़ू। नहि मरबै, नहि मरबै, जीते हियै। कनिए कनिए, भेलै भेलै भेलै, देखियौ देखियौ। पकड़ू। कतो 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 छायर में ला चला ना मुखिया जी। हाँ चलू चलू, ओतऽ लगे में स्कूल छै, चलू चलू। आराम से चलू ना मुखिया जी। यो मुखिया जी, आराम राखू। वाह, हे रुको ना, गर्मी मरै छी अपन, हम सब भीजल छी एकरा। मुखिया जी पानिओ तानिओ पीबै? कि दारुए पीबै पहिले? रुकू रुकू रुकू, बचल यऽ कि नहि यौ? टूटि गेल क्या गो? रुकू, रुकू रुकू, हम खींच के देखै छी। रुकू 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 रुकू, खींच के देख। मुखिया जी पानिओ तानि पीबै? हम के तऽ पी के एली, आब अहाँ पियो के लगा। लो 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 लो, रुपिया मला भी चलो। जाओ जल्दी। हाँ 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 हाँ, हाँ अच्छा मुखिया जी, लियो लियो पानि लियो, लियो दियो जल्दी दियो, दियो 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 दियो, जाइए पानि लियो मुखिया जी। ठोपे ठोप ना मुखिया जी, ठोपे ठोप जाइए मुखिया जी पानि पेट भरल भऽ गेलै। कनि और पियो ना, कनि और पियो, कनि और जा दियो, दियो जा दियो, ए जा दियो ना, जा दियो। ए देख देख देखी ए मुखिया जी, उठो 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 उठो। आ रुकू, अहाँ के चक्कर में हमरो के परेशान भए बैठा पिट्ठी रगड़ दे आब। ना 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 ना, ठीक दुखाने नहीं यार, ना ठीक छ, बेसी चोट दर्द नहीं लगल छाल? आब सब ठीक छ, ठीक ठीक छ। कनि यो होंक दियो, कनि भूक दियो, बड गर्मी लगै छै, पंखा पंखा नहि छै। आब सब ठीक छ, सब ठीक छ। नीक लगै आब तबियत तबियत ठीक छै ना? आब तऽ लगभग में केना फील करै छी अखने? ना अभी देखै छियै बुझा रहल अहाँ के बचबै के चक्कर में हमहू के सब तरह जान खतरा दए के बचाना। नहीं तहन देखलहुँ हँ अहाँ सब मेहनत से की केलियै। कहब, अहाँ खातिर हमरो आर के तबाह तबाह है। देखै छियै हालत केहन भए गेल छै। यौ मुखिया जी, उठे के कोशिश करू तऽ अपने से, 1 घंटा बीत गेलै आब एते खान में सही भऽ गेल। उठ उठ उठ, नहीं नहीं छोड़ दे, छोड़ छोड़, अपने से उठते। उठ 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 उठ, लगा लगा आब बुझाइ छै मुखिया। चलियो तऽ हाँ ई ठीक, ई तऽ ठीक बुझाइया। पकड़ा चेक करू। हाँ हाँ हाँ, आब जे है तहन आब ठीक लगैया। और आब अगिला की करब तहन जे करू देखियो। देखियो सबसे पहिले बात, अहाँ जे ई जींस आ शर्ट पिन्हने छलियै, अच्छा अच्छा, एहि के बड़ वजह धड़फड़ाइ से छियै। बड़ धड़फड़ाइ छियै। अहाँ जींस नहि छोड़ू, से बात नहि छै। मतलब हम अहाँके एहि युगके मुखिया भेली ना, तऽ शर्ट आ पैंट तऽ हमरा पहिरऽ पड़तै। देखियो मुखिया जी, हाँ आब अहाँ देखियो लव का या पुरनका ओहि जमाना के जमाना के मुखिया वाला बात छोड़ू। अच्छा अच्छा, अहाँ के ई में एहि ड्रेस में धड़फड़ा दै छियै। अच्छा अच्छा, अहाँ धोती कुर्ता पिन्हू, धोती कुर्ता नीक लगत हमरा यौ, एक नंबर लगत। आब मुखिया मुखिया भेलियै, सुनियो, हाँ धोती रहते, अच्छा अच्छा, कुर्ता रहते, धोती रहते, हाँ कुर्ता रहते, बंडी रहते, अभी जो चश्मा ला रहते, अलग सुनू ना, पगड़ी रहते, सोचियो क्या क्लाइमैक्स जते। आयो ठेकेदार साहब, तहन तऽ मानलहुँ अहाँके बात, लेकिन हम तऽ धोती पिन्ह लै छी तहन हमरा कुर्ते पहिरल नहि यऽ, से केना हेतै? भऽ जेतै ना, हम सब के ना। अच्छा चलू, जे है अहाँ सबके इच्छा वहन कयल जेतै। चलू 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 ठीक, चलू। रविंदर लगैया कते देर लगेतै केना गेलै, ओते सटि गेलै गेलै। धोती कुर्ता गमछा लऽ लेली लिअ। हाँ चलू, तहन अहाँ सब नहिये मानबै पिन नहीं मानब आइ पिन्हाइए के छोड़ब। अच्छा चलू हम पेरहै छी, ठीक छै तऽ लिअ। धोती होइए ने पिन्हल? अयो धोती तऽ पेर लेबै, कुर्ता के केना कोचिएबै हम? धोती पिन्हू ना। आब धोती तऽ अहाँ पिन्ह लेलियै, धोती आब कुर्ता के व्यवस्था करू। हाँ, धोती पेर लेलियै हम। तऽ हाथ ऊपर करू ने यौ। लिअ। घुसा तऽ। अच्छा रुकू। हाँ कोना के ढुकाबै यौ? हैया हाथ फटा घुसेबै। हाँ घुसा घुसा। कहाँ ढुकै यौ मुखिया जी? रुकू रुकू रुकू। अरे बाप रे, एक दिसन से पहिराउ ने, ओ चोट लगला आरे दर्द करै छै। ओ से बात है। रुकू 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 रुकू। हाँ सोच भऽ गेलियै ना? लिअ। सोच भेलै, आब नीक लागैया ने? हाँ लिअ पिन्हू। लिअ मुड़ी पकड़ू तऽ मुड़ी। घुसा तऽ। हाँ। केना होइए अहाँके यौ? कमा है मुखिया जी यौ, एहि जमाना के मुखिया सब कोना के पिन्है छलै? तहन अहाँ सबके नहि होइए बुझाइ। ई पकड़ू अहाँ। हाँ ई पकड़ू अहाँ। हाँ ई पकड़ू अहाँ। हाँ लिअ। ई पकड़ू अहाँ। लिअ। भऽ गेलै? रुकू रुकू। भऽ गेलै? भऽ गेलै। हट।